बल्लभ हो बल्लभ की यौ हो आइ चाय नहि पियला। हम महींस चरबैत रहौ ना तऽ चाय कोना बनेबतौ। चल कोनो बात नहीं छै, जा आप बनाबऽ। देखियौ नि यौ, हयौ लाज नहि होइया बजैत। एहिमे लाज कोन बात? ऐं यौ कनिया के नैहर में छोड़ने छियै आ हमरा से चाय बनबेबै आ पीबै। हो ओहिठाम यज्ञ के प्रयोजन छलै तें ने गेलखिन हँ। देखियौ यौ हयौ से तऽ भऽ ने गेलै। हँ तऽ आब लऽ अनबै। हमरा ठकू ने। आ एकटा बात बुझि लियौ की आइ से हम खेनाइ तेनाइ नहि बनायब। हो तोरा भोरे भोर की भऽ गेल जे एना बजै छ? भेलै ने आइ भौजी मोन पड़ै छै। आ तऽ कोनो बात नहि, सुन हम एखने जाइ छी आ साँझ धरि ओकरा लऽ कऽ आबि जायब। की कहलियै? कहलियै एखने हम जाइ छी आ तोहर भौजके साँझ धरि लऽ कऽ आबि जेबै। देखियौ यौ आइ यौ बियाहोमे अहीं गेलियै, दुरागमनोमे अहीं गेलियै आ विदागरियोमे अहीं जेबै। आँय हो सुन ना, तू नहि ने बुझै छ की ओहिठाम की केना बजबाक चाही से तोरा नहि ने अबै छ। आ किया एखन हम की बाजि नहि रहल छी? अहाँके नीक नहि लगैया? हो से नहि कहलियै, ओहिठाम की केना गप करबाक चाही से नहि ने अबै छ। देखियौ यौ वकील भऽ कऽ कते लोक अहाँ झूठो बजनाइ सिखा देने हेबै आ हमरा बात केनाइ नहि सिखायल हैत। हँ से तऽ छै। तऽ तहन ठीक छै सोचऽ दे। तऽ ताबे अहाँ सोचू आ महींस पट्टे बन्हने अबै छी। ठीक छै जा। हाँ सुन हाँ कनि नीक धोती कुर्ता पहिर लिह। ठीक छै। हाँ मुश्किल भेल आब एखन एकरा की की सिखबियै। ठीक छै एकरा बाजैए नहि कहबै। चल रस्ता तऽ भेटलै। आबि गेलहुँ आब कहियौ। हो कुर्ता जूता पहिर न ले। बड्ड गर्मी छै, कुर्ता पहिर लेबै तऽ पसीना आ जूता पहिर लेबै पैर काटि देतै। ठीक छै मुदा पहिर लिह। पहिर लेबै नहि तऽ लोक कहतै देखियौ यौ। ठीक छै पहिर लेबै। आब कहू केना बजबै हम? तू किछु नहि बजिह। से केना हेतै यौ? लोक जे पूछतै तऽ किछु कहऽ ने पड़तै। केओ जे पूछ हँ तऽ एक बेर हम आ एक बेर नहि मे मुड़ी डोला दे, भऽ जेतौ ने? एकदम भऽ जेतै, निश्चिन्त भऽ जाउ। तहन आब हम चलै छी। हँ तऽ ठीक छै जा। ठीक छै। की कहू उदपुर गाममे जे छै ने बड़ रौदी भऽ गेल। बल्ला बाबू आउ बैसू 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 बैसू। भूख ना एक लोटा जल ला बाबू। बड़ बड़ी दूर से एलखिन पाहुन। गाँवे से एलहुँ हेँ। मिश्रा जी ठीक छथिन कि नहि यौ? किछु भऽ गेलनि यऽ की? डॉक्टर से देखेलियनि कि नहि यौ? बड़ा गुमसुम लगै छी यौ। किछु भी भेलै नहि ने यौ? मरि गेलखिन यौ? गई बहिन के बहिन तू तऽ राड़ भऽ गेलै। गई गई बहिन के बहिन तू तऽ राड़ भऽ। आब आब भौज कहाँ छथुन? यौ भैया यौ भैया की भेलै यौ? यौ की कहू जुलुम भऽ गेलै। की भेलै यौ? जुलुम भऽ गेलै की कहू। हो कहबऽ तहन ने बुझबै। यौ भैया यौ भैया की भेलै यौ? बाजऽ ओ भैया भैया कह ने। ओ भौजी तऽ राड़ भऽ गेलै। बात बेकूफ, हम जीते छियै तऽ तोहर भौजी राड़ केना भऽ जेतै? यौ भैया ठीके कहै छी, अपन सपन भौजी राड़ भऽ गेलै यौ। ओ सएह तऽ कहै छियौ, विधवा केना भऽ गेलखिन हमरा जीवते? यौ विधवा नहि भेलखिन हँ। तऽ की भेलखिन तऽ कहने किया छ? यौ राड़ भऽ गेलखिन राड़। बुढ़बाक नहि तऽ आ विधवा राड़ की होइ छै? एके होइ छै। नहि यौ एके केना होइ छै? विधवा विधवा होइ छै आ राड़ राड़ होइ छै। हो तऽ हम सएह तऽ कहै छियै तऽ हमर जीवते ओ राड़ केना भऽ गेलखिन? देखियौ वकील छियै एतबो नहि बुझै छियै। की चूड़ी फोड़ि लेलखिन सिन्दूर पोछि लेलखिन तऽ राड़ नहि भऽ गेलखिन? तऽ सएह तऽ हमरा जीव छै केना केलखिन? है तऽ ओकर हुनकर अपन मोन छलै ने, ओ जे करथिन अहाँ रोकि लेबै? जरूर तू किछु गलती बात बाजल हेबऽ। अपन शपथ, अहाँके शपथ, महींसक शपथ, एकटा शब्द नहि बजलहुँ हम। कह तऽ ओहिठाम की की भेलै? ओतऽ की भेलै बुझलियै? अहाँके सार एलथि। हाँ तऽ हमरा पुछलथि कि गामे से एलहुँ हँ। हाँ तऽ हम मुड़ी हम डोला देलियनि। फेर पुछलथि कि जे मिसर ठीक छै? तऽ हम नहि मे मुड़ी डोला देलियनि। तऽ ओ पुछलथि कि जे यौ ठीक छथिन ने? तऽ हम कहलियनि कि जे नहि मे मुड़ी डोला देलियै। फेर फेर पूछै छथि कि जे यौ मरि तरि तऽ नहि ने गेलखिन? तऽ हम फेर हम मुड़ी डोला देलियै। बुढ़बक सुनि ने लेबाक चाही पहिले। आब से बजा गेलै नहि मे मुड़ी डोला गेलै की करितियै? हाँ तऽ कह आगू की भेलै? आगू की हेतै? ताहि बाद अहाँके सार हाथ पारि कऽ कहऽ लगलै जे बहिन के बहिन तू राड़ भऽ गेल। तऽ हम कहै छी हम देख के लिए एक बार। धन्य छी अहाँ। कहू तऽ हम एहिठाम जीविते छी, एहिठाम हमरा लग केना हटै छै? आब तऽ हमरा जाय पड़त। पुछारी में। तऽ अहियो जिज्ञासो में अहीं जेबै? बे बेवकूफ नहीं त घबरा देलक सबटा बात तू। चिंतन यौ चिंतन। के छियै यौ? यौ हम अहाँके मिसर छी। गमा गमा मैं गेट से बंद कर मिसर के भूत देलो भाग भाग भाग। हो बाबू हो बाबू हमर जीवते ती संभार देलका हो, आब नहीं जीव, हम जीवते मरि गेलहुँ। चैनल के तरफ से हार्दिक अभिनंदन करै छी। हम अपन समस्त व्यूअर के संगे विशेष धन्यवाद कहबनि सब्सक्राइबर के जे हमरा सबके एते प्यार देलथि हँ। अहाँ सबसे आग्रह करब जे यदि कोनो ऑनलाइन खरीदारी करबाक हुए तऽ नीचाँमे लिंक देल छै अमेजॉन के, ओहिठाम से करी जाहिसँ हमरो सबके किछु फायदा हैत। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।